जय मिथिला जय भगवती। हम छी ललित नारायण झा और अपने सबके स्वागत कर रहल छी एखन लालपुर उजानसँ। और उजानके नाम अबैत देरी हमरा सभक मोन मस्तिष्कमे जे एकटा स्थान सबसँ पहिले अबैत अछि ओ स्थान माँ छिन्नमस्तिकाके होइत छनि। हमरा से पहिले कहलहुँ हेँ जे मिथिलाके जे अंकुरित भगवती सब छथिन तिनका जगह पर हमरा से जेबाक कोशिश कऽ रहल छी और भगवतीके जे महात्म्य छनि, जे हुनकर जे किंवदंती वा जे जे कोनो चीज जे हुनकासँ जुड़ल चीज छै तकरा लऽ कऽ हमरा सब अयबाक कोशिश करैत छी। और माँ छिन्नमस्तिकाके विषयमे हमरा सब बचपनेसँ बहुत रास चीज सुनैत एलहुँ हेँ जे एक तऽ सबसँ पहिले भगवती अंकुरित छथिन तऽ स्वयं जे छै से आइसँ कतेक सए वर्ष पूर्व जे छै से एहिठाम स्वप्न दऽ कऽ ओ एहिठाम हुनकर जे छै से प्रादुर्भाव होइत छनि। ताहिके बाद एकटा आओर कहानी बहुत चर्चित छै जे एकटा उजानके एकटा नवविवाहिता रहै छथिन, चतुर्थीके रातिमे हुनकर पतिके निधन भऽ जाइ छनि आओर ओ नित्य प्रतिदिन मैयाके सेवामे ओ रहैत छथिन आओर आबि कऽ मैया लग अपन जे छै से गुहारि करै छथिन। अन्तमे ओ बॉडीके सेहो आनल जाइ छै आओर तकरा बाद फेर एहिठामसँ हुनका प्राण भेटैत छनि। तऽ बहुत रास चीज एहि जगहपर छै आओर एहि जगहके विषयमे हम सहयोगीके कहबनि जे कनेक देखाबैत जे एहिठाम एकटा चनमा जकरा कहै छियै ओ चनमा टाँगल छै आओर नीमा गाछके नीचाँमे भगवती छिन्नमस्तिकाके आओर ओहिठाम एकटा योगिनी छथिन, दुनूके ई पीढ़ी छनि आओर इएह स्वरूपके एहिठाम 365 दिन 12 मास 36 दिन जे छै से एहिठाम पूजा होइत छनि। आओर मन्दिर बनेबाक कोशिश दरभंगा राज द्वारा कए बेर कयल गेलनि ओहि समयमे, लेकिन हर दिन मन्दिरके निर्माण आओर अगिला दिन मन्दिर जे छै से विध्वंस भऽ जाइत छलै। तऽ एहन एहन बहुत रास चमत्कार करैवला चीज एहिठामसँ जुड़ल छै। आओर सुशील बाबू छथि जे एहि मन्दिरके एहि दुनू प्राणी छथिन, एहिठाम भगवतीके सेवामे सतत रहै छथि आओर वंशानुगत आबि रहल छनि। हिनके बाबा परबाबाके भगवती स्वप्न देने रहथिन। कने एक रति अपने कने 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 एक रति अपने एम्हर आबिए, कने मैयाके महात्म्यके विषयमे हम जानऽ चाहब जे मैयाके कतऽसँ की केना भेलनि से। मैया अंकुरी छियथि वन देवी, एहिठाम मन्दिर नहि भऽ सकै छै, आपरूपी निकलल छथि आ जे अपन मनोकामना लऽ कऽ अबै छथि से पूरा होइ छै। सबके मन पूरा होइ छनि जे जही ठाम देखै छै तही ठाम से उपलब्ध छथिन भेल पातालेसँ, जे जएह जन्म सएह ने हम कहबनि। तऽ ई अपने अपने कहलहुँ जेना पता लागल जे अपने परबाबा सबके स्वप्न देने। हमर सभ परबाबे से हमरा सबके चलि अबै छै, हमसब सेवा हुनकर करै छियै। दुर्गा पूजा के 10 दिन तऽ मानि लिअ उत्सव रहै छै, विभिन्न तरहक सांस्कृतिक आयोजन भेल, वैदिक पाठ भेल, एहिठाम तऽ 365 दिन भक्त अबैत छै। हँ, सब दिन भऽ छै से सब पाठ पाठ, अहाँके सिद्धपीठ छियै ने, सब दिन पूजा पाठ। एकटा एकटा आओर बात जे एहिठुनका बहुत चर्चित छै जे कोनो नवविवाहिताके पत्नीके निधन भऽ गेल, पतिके निधन भऽ गेल छलनि, तऽ ओहिके विषयमे सेहो कनेक हम जानऽ चाहब। ओकर विषयमे जे ओ एलै एतऽ आपरूपी अहाँके एहिठाम अनलखिन हुनका अथी, हुनका शरणमे अयलाके बाद ओ ठीक भऽ गेलखिन। आँय, ई अहाँके एहन एहन कएटा काण्ड भेलै जे ओतऽ अबै छथिन तऽ बेचाराके सबके ठीक भऽ जाइ छै। अपने कहलहुँ जे साँझ राति 9 बजेके बाद एहिठाम पूरा अन्हार भऽ जाइ छै। 9 बजेके बाद ई लाइट ताइट कटि जाइए, अन्धकार रहैए, एहिठाम लाइट बत्ती नहि चाही। हँ, अपने अपने दुनू प्राणी इएह ठाम रहै छी? नहि, अपने दुनू प्राणी घर पर, हँ घर पर चलि, एतऽ रातिके कोइ नहि रहि सकै छै। मैया परिसरमे केओ गोटा नहि, कोइ मैया परिसरमे कोइ नहि रहि सकै, अन्धेरा रहै छै। अपने अपने शुभ नाम? हम हिनकर बालक छियनि सुमन झा। आ ई डी, ई डी छोड़ि कऽ जे बाउंड्री जे छनि हिनकर, जे डी छनि, डी छोड़ि कऽ जे बाउंड्री देल छनि, डी के अन्दरमे कोनो चीजके टच नहि। ई बनदेवी छथिन, हिनका पूरा ओपन चाही, सब भक्त जाति बिराति दुनियादारी कोनो चीज नहि छनि हिनका लग, सबके लेल बराबर छनि। आ ई भगवती जे छथिन मनोकामना आइसँ नहि, 5 साल हजार वर्षोके पुरानामे जे चीज अहाँ मङ्गेलनि खाली हाथ वापस नहि भेजलखिन भगवती। भगवतीके तऽ अपरम्पार छनि महिमा। बनदेवी छिन्नमस्तिका भगवती उजान लालपुरमे छथि विराजमान। आ जे अहाँ कहलियै विवाहवला बात, तऽ आइ 5 साल पहिलेके बात छै। हँ, 5 साल 10 साल 20, हँ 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 ओ पहिलेके बात छै, लेकिन ई छी अहाँके 500 साल पहिलेके ई चीज। लेकिन ई जे आइ हाईलाइट एलै हँ, मीडिया एलै हँ, ई एलै हँ, तऽ ओहि चीजके उजागर करैके लेल ई चीजके निर्माण कयल गेलनि बनावटी। ई ओरिजिनल जे अखन वीडियो अहाँ सब देख रहल छियनि जे हुनकर, से ओरिजिनल नहि छियनि, ई चीज बनायल गेलै। आ ई 5 साल 500 वर्ष पहिलेके चीज, हमर बबो परबाबाके समयमे ई चीज भेल रहनि। ओ चीजके उजागर करैके लेल, भगवतीके उजागर करैके लेल हमर छिन्नमस्ता अहाँके ग्रामीणमे जे छथि, आर प्लस अहाँके मिथिलाञ्चलमे ई चीजके शक्तिशाली पीठ छथिन, ओ चीजके उजागर करैके लेल ई चीजके वीडियो बनायल गेलै। ई जे कहि रहल छथि तऽ तकरा कने हम परिमार्जित ढङ्गसँ बुझा दै छी जे सुनील पवन एहिके एकटा भगवतीके गीत छलनि हेँ, तऽ जाहिके वीडियो फिल्मांकन जे कयल गेलै तकरा विषयमे कहि रहल छथि जे ओहिमे जे दूटा पात्र अभिनय केने छथिन ओ काल्पनिक छथिन। आओर हँ, ई 500 साल पूर्वके जे छै से ई घटना छलैए। आओर एहि जगहपर अयलाके बाद जे छै से अहाँ देख सकै छियै जे कतेक ई दिव्यतम जगह छै। एहिठाम नीमा गाछके नीचाँमे भगवतीके ई पीढ़ी छनि। सहयोगी कहबनि जे कनेक दहिना दिस देखाबै तऽ एहिठाम धात्री गाछ आओर जे दिव्यतम जे जगह छै जे नीम गाछके नीचाँमे मैयाके पीढ़ी, आओर ताहि पीढ़ीके बगलमे एहिठाम धात्री गाछ, आओर चारू तरफ जे छै से एहिठाम अशोकक गाछसँ जे छै से ई जेना बुझाइ छै जे बाउंड्री देल छै। ओहिठाम आममे पितोहिया, तऽ ई ततेक सुन्दर एहिठाम ई दृश्य हमरा सबके देखबाक भेट रहल अइ। आओर कहबे कयलनि हेँ जे राति 9 बजेके बाद एहि परिसरमे केओ गोटा नहि रहै छथि आओर ई पूरा अन्हार भऽ जाइ छै। आओर वनदेवी छथिन छिन्नमस्तिका भगवती। आइसँ 500 साल 1000 साल पहिले कहिया हिनकर प्रादुर्भाव भेलनि तकर कोनो ठीक ठीक कोनो एहिठाम जे छै से ककरो लग कोनो आँकड़ा नहि छै, कोनो हिसाब किताब नहि छै। भगवतीके जे जे कोनो एहिठाम जे भक्त अबैत छथि आओर जे कोनो मनोकामना लऽ कऽ अबैत छथिन से खाली हाथ नहि जाइत छथि। आओर सबसँ बड़का बात जे मन्दिर बनेबाक कए बेर महाराजके द्वारा एहिठाम कोशिश कयल गेलनि, लेकिन मन्दिरके स्वरूप स्वीकार नहि केलखिन। आइ निर्माण होइ छलै आओर भोरमे ओ मन्दिर ढहि जाइ छलै। तऽ एहन एहन बहुत रास चीज छै। आओर खास कऽ जे एकटा परम्परा जे कहलनि हेँ जकर निर्वाह ईसब करैत आबि रहल छथि जे 9 बजेके बाद एहिठाम कोनो लाइट ताइट किछु नहि, एहिठाम केओ गोटा नहि रहै छथि, किनको प्रवेश जे छै से प्रायः एहिठाम नहि रहै छनि। ई पूरा अन्हार भऽ जाइ छै आओर ताहिके बाद ई पूरा जे जगह छनि ओ भगवतीके रहै छनि। आओर फेर जखन भोर होइ छै तऽ ताहिके बाद फेर हिनकर जे पूजा पाठ छनि इत्यादि जे दिनचर्या छनि पूजा पाठके ताहिमे लोकसब लगैत छथि। आओर प्रबुद्ध जे लोकसब छथि गाँवके से सब गोटाके देख रहल छियनि जे सब गोटा आबि रहल छथि, बेरा बेरी मैयाके शरणमे अपन उपस्थिति दर्ज करा रहल छथिन आओर सब गोटा एहिठामसँ आशीर्वाद लऽ कऽ जाइ छथि। तऽ ई बहुत सुन्दर जगह छै। आओर एक एक कऽ कऽ जे हमरा सब जतेक जगह जा रहल छी, जे सिद्धपीठ सब जा रहल छी, मिथिलामे एहन एहन सिद्धपीठके कमी नहि छै। गाँवे गाँवे किछु ने किछु आह्लादित करैवला, किछु ने किछु धार्मिक अनुष्ठानसँ जुड़ल चीज, किछु ने किछु चमत्कारिक करैवला चीज छै आओर तकरा जे छै से हमरा सब देख रहल छी, साक्षी बनि रहल छी। तऽ उम्मीद करै छी जे ई जे जतेक हमरा सभक कवरेज अइ से अपने सबके नीक लगैत हैत। आओर ओहिके सङ्ग सङ्ग मैयाके जे महात्म्य छनि, हुनकर जे यशगान छनि, तकरासँ सेहो अपने सब परिचित भऽ रहल हैब। सहयोगी राजीव चौधरी, सरोज मिश्र और स्नेहा झा के संग ललित नारायण झा, छिन्नमस्तिका भगवती, लालपुर, उजान, दरभंगा। Tufcon XT600 HCR TMT Rewa। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।